बाबुओ चलि गेलै घिना जो लसगरे निको न चंगना घर घिनायल छै। कथी ला के बाप रे जोर से हल्ला कथी बाघ चलि गेल रहे यहाँ के ओते एना के बजै छ डर नै भेलै? डर कथी के हेतै? आवाज नहि चिन्हतै, बोली नहि चिन्हतै जे के छियै? दोसर कोइ ककरा हिम्मत हेतै? लेकिन जानम के जानम ककर आवाज केना चिन्हबै? डरे लगा देलकै। हम यहाँ के नहि देखै छी ने, हमरा 1 मिनट बर्दाश्त नहि देखै छै। देखन मतलब केना अचानक के यहाँ से हम बहुत प्रेम करै बुझै छियै। यहाँ के नहि देखै छियै ने, हमरा तऽ यहाँ अन्हरियोमे बुझि पड़ै छै चारू तरफ यहाँके चेहरा घुरैत रही। यहाँ केहनो छियै हमरा नहि कोनो बात छै, हम यहाँके लेकिन बड्ड चाहै छी। कारी रहियै गोर रहियै ओहिसँ लेने कसम माँ कसम कहै छी यहाँके हम बड्ड चाहै छी, हदसँ ऊपर चाहै छी। बियाह करबै अहाँ हमरासँ? बियाह केना करियै? बियाह यहाँके बाबू जे छै से हमरासँ नहि करत। हमरा लुच्चा लफंगा अवारा गजबिया दरुपिया भंगपिया अनेक भरष्टी भरष्टीके नामसँ रखना छै, हमरासँ बियाह करत? ठीके तऽ कहै अहाँ नहि कोनो काम करै छी, नहि अहाँ कोनो जॉब करै छी। काम करबै ने, काम करैके अवसर भेटलै कहाँ? इहो एकटा कामे ने कले ने छियै, प्रेम केनाइ प्यार केनाइ एकटा कला छियै। प्यार केनाइ पेट भरि जाइ छै। इएह छै दुनियामे, दुनियामे प्रेमसँ बढ़िकऽ दोसर चीज छै कहाँ? तऽ हमरा चाहै छै तऽ बियाहे कऽ लियौ ने। बियाह तऽ मुदा हम कए लै छियै, बात नहि बुझै छियै। यहाँके बाबू हमरा बियाह करऽ देतै? हमरा लुच्चा लफंगा समझै छै, आवारा समझै छै। भागिए जेबै भारी ओते इजी छै यहाँ जे सोचै छै तते। अखनी पैसा नहि छै हमरा हाथमे, एको रुपैआ नहि छै। बीक के खेबै ओहो पैसा नहि छै। पैसाके महा समस्या है। पैसा कहाँ टेंशन कथी लै छै? घरमे हमर मम्मी बहुते राखने छै भौजीके गहना घड़ी गैर के घरमे। हाँ पैसा कौड़ी छै बाबू राखने संदूकमे 1.5 लाख टाका। ए चलू ने रातिमे भागि जाइ छी। आइ तऽ यहाँ लग कोइ नहि आयल। आइ अखनी नहि भागू अहाँ, अहाँ अखनी चलि जाउ। हम नहि जायब अखनी, हम जेबे नहि करबै। तऽ कथी करबै तऽ? यहाँके घर पर कोइ एतै नहि, यहाँ अकेले रहबै, यहाँके हेल्प करबै हम। जखनी 12 से 1 बजतै चुपचाप अपन रास्ता पकड़ि कऽ चलि जेबै। ना अखनी अहाँ चलि जाउ ने साँझ से। यहाँ कथी लए डरै छै से कहू तऽ? यहाँके छै अखनी बाबू चलि जेतै, बाबू एबे नहि करतै। हम यहाँके कहै जोरसँ बजा जइयै बाबू यहाँके नहि एतै, मेजबानी गेल छै आइ नहि एतै, ओ बात हम सुनना छियै। चलू ने एतना दूर नहि लए जा सकै छियै? 5टा 7टा रोटी खेने रहियै सेहो पचा देलियै। बगबै छियै की भरि पिचिंग तऽ हमही अहाँके नहि एलहुँ आ ग्रेवल पर दए कऽ अहाँके देलहुँ। घरसँ कहलियै हमही पठा देब। ना ना जेबै घर एतऽ ई एकटा भारी के के हमरा एतने से पड़ले उठि पिचिंग दे हम ना एलहुँ ने। हाँ खब ना नहीं आ ग्रेवल में अहाँके धरा देलहुँ। चलू ने कने दूर। आदमी छियै कि प्लेटफार्म छियै? एते कहीं भारी आदमी उतारू ना आबो। लऽ चल जाओ। अब किया ने कहबै लाओ हम ही चढ़ा कहिए के तब के चढ़ा के लाबो। हां बहुत बढ़िया खुशी खबर। ओतऽ से ना एलियै तै से बुझै छी ओकरो कोइ नहि देखै छी। छै सब तऽ कोना छी दाइ फूल सब हे गे फूल सब हे। हां गे बाबू ये घंटा से चिकरै छियै करै छी। चल अली। हां हैया जीजा ल पानि आनि के एकल तऽ अहाँ चिकना गेल छै फूल सब। रुक ल तभी तो कहलकै नहि एबै। 2 मिनट के तर में एका दही नहि एक लोटा पानि नहि आबै कहै आबै छै। ई हरदम भाव देखै देखै तऽ रियल मने कथी ना जो बड़ लागै छै। निके रह निके रह। दही नहि खाना दा पूछे ही बैठा जो कह ड्यू पिया देबै तऽ पानि नहि पियै छै। बाबू सुन न कहलक तो नहीं भाई आ ये बने तऽ केना के छोड़ देबै तोरा घर दुआर ओहिना छोड़ देबै। 100 बेर कहलियै बाबू आइ नहि जाउ पानि बुनी के समय छै। ए दूरे लेल आदमी रहतन जबान बेटी घर पर कोइ नहि चलि बाबू तो हमरा कहि केना रहतै कहैत कहैत हारि गेलियै तोरा की करबै हम। नहि मानलक अपन सकल पर लोड कए के नाना पर वैसना हम।